दरभंगा के सदर थाना में दर्ज विभिन्न मामलों में पुलिस की उदासीनता और नामजद को संरक्षण देने के खिलाफ व गिरफ्तार करने के सवाल पर इंसाफ मंच के सदर प्रखंड कमेटी के बैनर तले वरीय पुलिस अधीक्षक के समक्ष एक दिवसीय धरना का आयोजन किया गया। धरना का नेतृत्व इंसाफ मंच के जिला सचिव मकसूद आलम, पप्पू खां, ब्रह्मदेव यादव, त्रिवेणी यादव, संतोष चौपाल ने किया। धरना को संबोधित करते हुए इंसाफ मंच के प्रदेश उपाध्यक्ष नियाज अहमद ने कहा कि दरभंगा में अपराध बढ़ रहा है और पुलिस आपराधिक गठजोड़ से आम नागरिक परेशान है। दरभंगा सदर प्रखंड के धोई में ब्रह्मदेव यादव के घर में घुसकर लूटपाट किया गया और दबंगों ने मारपीट की, मुकदमा हुआ, लेकिन सदर थाना अभियुक्तों को गिरफ्तार करने के बदले पीड़ितों को ही धमकी दे रही है। राधे यादव। राजा यादव। सब मिल कऽ हमरा घर जमीनमे बान्हिओ लेलकै आ बान्हलाके बाद से हम हुनका कहलियै, हमरामे कैला बन्है छी? छोड़ि देलखिन। तकर बादमे फेर हमरा देवाल तोड़ि देलखिन बुलडोजरसँ आ हमरा मारै है सबके। ओकर पत्नी उषा देवी, रूबी कुमारी, कंचन कुमारी सब मिल कऽ हमरा मारै है। पुलिस सब अबै छथिन, जाइ छथिन, अबै छथिन, जाइ छथिन, किछु नहि ओकरा करै छथिन। आ हमरा कहै, जान से तोरा हम खत्म कऽ देबो। हमरा न बेटा है, न बेटी है, न कोइ है, सब बाहर है, अकेले हम घरमे सुतै छी। हमरा बहुत दबाव डालै, कब खून कऽ देते एकर कोई ठेकान। हर हमेशा दबाव डाले है, एकरा मर्डर कर देगा, खून कर देगा। जत्था वाला है, संपत वाला है, पूंजी वाला है। हम एक मुसलमान छी, अकेला ओते टाके अगना में हम रहली हन आ रहै छी। ओ सब प्रशासन लिख कर लऽ गेल हन से अकेले रहती है चाची, अकेले रहती है, ऐसा ही करती है। उसको बेल दे दिया है, उसको कुछ नहीं कर रहा है। मेरा जमीन वाला है, पूजा पूंजी पघा वाला है, उसको डर से कोई नहीं बोल रहा है, कोई नहीं बोला। जो जो बोलता है तो इसका कहता है हम खत्म कर काहे देगा, आपको पीटेगा। बार-बार ऐसे हमरा कर रहा बार है? बार मारता है। घर जमीन में घर बना लिया है तो से भी छोड़ दिया है। थाना बोला कि संजय झा जो गया ना तो घर बनाओ, हम है ना, क्या करेगा? ए, घर बनाओ, हम है, उसको हम देखेगा, 10 गो मुकदमा हम कर देगा, संजय यादव बोले। थाना पर जाते हैं तो हमको टार टार कर बेलगा देते हैं, कहते जाइए, क्या करेगा? हम कुछ नहीं कर सकते हैं, उसको चौबसी दिए हुए हैं, हमको क्या संजय होगा? यादव क्या जमीन को लेकर बार बार संजय कर रहे सिंह कर रहे है, हैं? थाना सिंह पर वाली है, इंक्वायरी गया। तार मनोज यादव के बोले से जाओ, घर तुम बनाओ, क्या कर लेगा महिला? उसको पर हम 10 गो मुकदमा कर देगा। आए निकलो घर से, आपको हम फोटो लेगा। हम हमरा ई फोटो लऽ कऽ की करथिन? थाना हमरा पर। कोनो पाल। हाँ, ई सब बात सब गड़बड़ है ना। हमरा साथे एते करै छथिन तऽ हमरा नहि कोइ है, न बेटा है, न बेटी है, न कोइ है, सब बाहर बाहर है। हमरा मारै है हर हमेशा, गाड़ी दे, हमरा कहै, खत्म कऽ देबो, जान से खत्म। तऽ पूँजी पघा वाला, हम असगर छी तऽ हमरा कहिए देत। हमरा घरमे घुसि कऽ हमरा मारै है, पीटै है, सब कुछ कर। हम बेटी ओहिठाम रहै छी, गाँवमे सौंसे भागल घुरै छी, सौंसे भागल घुरै छी, से सबटा मालूम हुनका छनि, मुदा हुनका कुछ नहि कऽ रहल हन बाबू, कुछ नहि कऽ रहल हन। वही ला धरना पर है। हाँ। कोन गांव छै अहाँके? गांव के कोन गांव? यादव, राधे यादव घटना करै छै, राजा यादव। बिजली गांव भऽ गेल। हाँ, बिजली गाँव आ ओकर बेटी। की नाम छै अहाँके? हमर नाम छै निर्मला देवी। आज हम लोग दरभंगा के वरीय पुलिस अधीक्षक साहब के कार्यालय के सामने एक दिवसीय धरना के माध्यम से इंसाफ मंच के बैनर के तले हम लोग कहना चाहते हैं कि सदर प्रखंड के अंतर्गत में जो लगातार सदर थाना के अंतर्गत जो लगातार अपराध की घटनाएं घट रही है, दिन दहाड़े होनहार छात्र को चाकू मार करके रंगदारी नहीं देने पर जान मारने की कोशिश की जाती है। सदर थाना को जानकारी रहते हुए, मुकदमा दर्ज करते हुए अभी तक कोई कार्रवाई नहीं कर रहा है। अपराधी खुलेआम घूम रहा है। उसी पंचायत में सामाजिक कार्यकर्ता ब्रह्मदेव यादव हैं, जिनके घर को तोड़ दिया गया, लूट लिया गया, जानलेवा हमला किया गया और इस तरह का माहौल वहाँ पैदा किया जा रहा है कि किसी भी समय ब्रह्मदेव यादव का हत्या हो जाएगा। लेकिन सदर थाना कान पर जो है में तेल डाल करके सोई हुई है। मेरे साथ चाकू चाकू मारने के लिए घटना हुआ था, जिसमें हम दूरा जा रहे थे। दूरा जाते समय रोहित और रोशन ये घेर लिया गया हमको। उसके बाद पैसा, गाली गलौज हुआ। उसके बाद हम बोले, जो जो जा रहे तुम्हारे पापा को कहने के लिए, तब बोल रहा था जो पैसा दो, हम हमको गांजा वाजा पीना ही है, वो गोटी उटी। रंगदारी मांग रहा था? हाँ, रंगदारी। तो हम दूरा जा रहे थे। 6 बजे के लमसम में, 6:30 बजे। तो इसी के साथ हमारे साथ घटना हुआ। उसके बाद तो वो लोग नशे की हालत में था क्या? हाँ, नशे की हालत। तो वो चाकू निकाला, ऐसे पैसा नहीं दिए तो वार पैसा कर ले दिया। लिया था पर भी। पैसा छीन लिया आपको? हाँ। चाकू 2 जगह लगा था। 2 जगह। तो पुलिस थाना पर गए थे आप लोग? हाँ, गए हुए थे। तो आवेदन दिए? हाँ, दिए।